चल गेलै आप देख सकते हैं इस परिवार में किस प्रकार की कोहराम मची हुई है। यहाँ बहुत ही दर्दनाक घटना घटी है। रात के 11:30 बजे जब तेज बारिश हो रही थी, उसी के साथ तेज हवा भी बह रही थी। उस तेज बारिश और तेज हवा के कारण यहाँ एक फूस का घर है, वो फूस का घर सीधे हरहरा के नीचे गिर गई है, जिसके कारण उस फूस के घर में एक बूढ़ी माता जो 75 वर्ष की थी, उनकी दर्दनाक मौत घर गिरने के कारण हुई है। साथ में उनकी 3 पोती थी, वो तीनों पोती जो है जख्मी हो गई है। ये दर्दनाक घटना जो है ना मधुबनी जिला के परिहारपुर गांव में घटी है। हमर के घर छलिए अहाँ के? हमर सास छलखिन। की नाम है अहाँ के? जानकी देवी। घटना कोना घटली? केना घटना भेल, सब खा पी के सुतलियै बुझलखिन। तऽ 11 बजे रातिमे सब सुतलै आ हमहूँ दूगो बच्चा लऽ कऽ ओहि घरमे सुतलियै। तऽ घरमे सुतलियै ने, कनिके एके रत्ती आँखि लगलनि कि एके बेर हरहरा गेलै। ओहि समय बारिश होइत रहै? हँ, बारिश होइ छलनि तखन, बारिश तेज होइ बारिश होइत छलै? तेज हल्का बारिश होइ छलनि। अच्छा। खूब तेज, आ तखन हवो बड़ तेज छलनि। अच्छा, हवो बहै हँ छलै। हवो बड़ तेज छलनि तऽ हरहरेलै कि ने, तऽ उठली तऽ देखै छी, बाप रे, आब हम चिचिया लगली, बाबू हौ बाबू, बाबू सब दौड़ै जे हमर सब एहि घरमे मरि गेल हौ बाबू सब। तऽ सब दौड़लनि, सब दौड़लनि तऽ अंधुन सब ईंटा आर फेंके सब छलै ईंटा तरमे, कोइ सबदबो नहि केलै जे हमरा चोट लगल कि की लगल, तऽ कोइ नहि सबदलनि। ओ ओकरा सब हल्ला केलै, सब एलखिन तऽ सबके धड़ाक धड़ाक ईंटा हटा हटा सबके निकललखिन। तऽ पीछा से निकललखिन सासुके, आ सासुके निकालि के तऽ निकललखिन बकरीके। आ 3 गो जे बच्चा छलखिन से तोरे में दबायल रहि गेलखिन। तखन दबाइले छलैए? दबायल सब जे चलि गेलखिन तब हम ई तीनू बच्चा के से तैयो दिन जे आरब के कहलियै, आब लाइने हेतै की हेतै, तीनू बच्चा के देखै छी कहूँ जिंदा हेतै, महज जिंदा नहि छलै, तर में चपेले अहिना इहे छलै, ईंटा हम हटा देलियनि आ तकर बाद में फेर अच्छा। गेलियै। हँ, बच्चो सबके चोट, सब बच्चा ई बच्चे हाथ एना के देखेलकै ने एगो बच्चा, ओही पर सब कएटा जानकारी बच्चा छलै एहिमे अंदर? एहिमे 3 गो बच्चा छलनि, एगो अच्छा। सास 4 गोरा छलखिन। अच्छा, के तब सब छलै? बुझलखिन। अहाँ के के छलै ओ? 3 गो बेटी छलखिन आ एगो साउस छलखिन। अहाँ के? हँ, हमर। तब तीनों बेटी सुरक्षित अछि? नहि, इहो टूटि गेल छनि, ओहो टूटि गेल छै, एतऽ फूटि गेल है, ओहि आर में चोट, मतलब सौंसे चोट, जब घरे खसलै तऽ घरे खसलै, अब सबके सास छनि। सास के नहि बचा सकलियै? नहि बचा, ककरो नहि, बच्चो आर के देह पर खसलै, केना बचेबै, ककरो बेरे बेर ककरो सुइदे नहि। अच्छा, निकलले के बाद हँ। बचल छै ने तीनों? नहि, तैयो नहि, साउस सब एकदम बेदमे छलनि, कनि बच्चे आर के खाली होश छलनि बुझलखिन, आ साउस साफे एके रति उनटा साँस से चलि रहल छलनि। आ तकर बाद कते की भेलै? खतम तऽ खतम भऽ गेलै। खत्म भऽ गेलै? हँ, खतम भऽ गेलनि तऽ सब अपन बहुत ही चलि गेलै। दर्दनाक घटना है। जैसा हँ। की नाम है? हाथ हाथ एगो कोन के छलियै? बहिन, बहिन जन, बहिन बाबू। अपन बहिन? हाँ, अपन बहिन, दुइये बहिन। अहाँ के छी? ननद है, ननद है। कोनो उपाय नहीं बाबू। ऊपर तऽ देखै छै बाबू, स्थिति देखै छै बाबू, जवान देखै जवान छै बेटी है ये बाबू। जवान जवान बेटी सब मरै छै। देख सकते हैं किस प्रकार की जो है परिस्थिति इस घर में आ गई है। एक तो गरीब परिवार है ये है, उसके बाद आप समझ सकते हैं इन लोगों के साथ में कितना बड़ा घटना जो है एक साथ घटी है। की कह चाहे अरे छी? बाप रे, की करबै बाबू, अहाँ सब जे मदद करबै से होतै बाबू। देखै छै सरकार से की मांग करे छियै? आब अहाँ सब जे उबार करियौ बाबू, सरकार के तऽ नजर में, सब समाज के नजर में छथिन बाबू, जे समाज के देखै छै केहन गरीब परिवार छथिन बाबू, जवान जवान बेटी है, कोनो उपाय एकरा मायो के संस्कार करे के उपाय नहीं है एकरा बाबू, एकरा मायो के संस्कार करे के उपाय नहीं है बाबू, की कहब बाबू। मुखिया जी देलखिन या पाइ 5000 रुपया दगनी लगलखिन, मुखिया देलखिन या 5000 रुपया, गाम के मुखिया छनि से देलखिन 5000, मुखिया जी देलखिन या। मुखिया जी देलखिन 5000 के मदद करथिन। तो आप देख सकते हैं ये बहुत ही गरीब परिवार है। इनके घर का जो फाटक है वो आप देख सकते हैं, इसी से आप अंदाजा लगा लीजिए कि ये कितने गरीब हैं। टाट लगा करके और फूस के घर में अपने बाल बच्चों के साथ रह रहे थे और परिस्थिति जो है, आपदा जो है एक साथ इस गरीब परिवार के साथ में आई है। और इस घटना में जो है, इस आपदा में जो है सो एक वृद्ध माता जिनकी उम्र 75 वर्ष बताई जा रही है, घर टूटने के कारण उनकी मौत हो गई है। और ये दर्दनाक मौत जो है पूरे परिवार को हिला के रख दिया है। आप समझ गए होंगे। साथ में यहाँ के स्थानीय प्रशासन से विनती करते हैं कि आपदा की जो राशि है इस परिवार को यथाशीघ्र उपलब्ध करवाइए, ताकि जो इनकी कंपनसेशन है, इस घटना की जो कंपनसेशन है वो हो सके। एकरो कोनो उपाय नहीं है। एक टाटा लड़की है, ई जवान लड़की है, एक टाटा लड़की है। उपाय रहते तो बियाह नहीं कऽ दैतै। के छलिए अहाँ के? हमर ई भौजाइ छलखिन, आइ छै भौजाइ छलखिन। घटना एहन घटना दुनिया में नहीं देखने छलै, इंडिया में नहीं बाबू, या पूरा इंडिया में। क्या गोटे छलिए अंदर में? 3 गो लड़की, 3 गो खस्सी, एना तऽ बहुते खस्सी बचै छै। 3 गो खस्सी मरि गेलै, 3 गो लड़की के गंगा छै, ओहो बुझियौ केना हेतै, बेटी जाइत है, की हेतै नहि हेतै। आ लड़की आ बूढ़ी माता तऽ चलिए गेलकै, हम भाभीजी चलिए गेलखिन। लड़की के घटना छै ने, जुआन बेटी ने है। मतलब 16 साल के, 14 साल के, एकटा 9 साल के लड़की, 3 साल के घटना भेल छै। ई टूटल छै, ई टूटल छै, मतलब टूटि गेलै बाबू। आँखि पर लागल छै, एहि पर लागल है, समाज ओकरा फेकल छै, एहिमे बैठो नहि गेलै। तकर बाद बकरी 3टा निकाललकै, 3टा कहलकै ओ मरिये तऽ ओकरा छोड़ि दे, 3टा छागर, 3टा छागर मरि तऽ छोड़ि देलकै। लड़की सब जाइ छलै चरबै लए, उएह लड़की सब खूब कमा उएह कमा के बुढ़िया बोनि के दीतै तऽ सब कऽ दीतै, टुकड़ी टुकड़ी कऽ कऽ लैतै तऽ ओहि पोता के, ओहि पोती के, ओहि पोती के दीतै। गरीब में सब होइ छै, लेकिन निर्धन गरीब, बाबू हमर भाती जे छथिन तऽ बेकार निर्धन छथिन। गरीब, लेकिन ओकर देखल जाय, ओकर देखल जाय सरकार धन्यवाद। ई दुनू लिए नहि। बुढ़िया के करम जे करते से तक नहीं छै, से तक नहीं छै। 11 जन के पात हेतै, सौ ओकर रुपया नहि। निर्धन, आब हम की बताउ, करब? बहुत निर्धन। सब बात की कहब? साथ में हम आप लोगों से विनती करते हैं कि इस वीडियो को अधिक से अधिक शेयर कीजिए, ताकि ये घटना जो है आप लोगों को भी पता चले कि गरीबों का घर कैसा होता है। सरकार लाख दावा कर ले, लेकिन जब आप स्थल पर पहुंचेंगे ना तो आपको हकीकत पता चलेगा आखिर क्यों नहीं इनको इंदिरा आवास मिला है। यदि इंदिरा आवास मिला है तो आखिर घर क्यों नहीं बना, सवाल तो बनता है।